जो कहूँ भेटता नारद बाभन दाढ़ी पकड़ी घिसिया गे माई हम नहीं राज रहब एहि आंगन। कन्या के फोन छनि। हेलो, हाँ कन्या, खूब निके रहू, सौभाग्यवती रहू, पुत्रवती रहू। हाँ, हम सब हमहूँ सब निके छी, अहाँ सब ठीक छी? ऐं से की कऽ देलक पंकज बा? जेहने बिया रहतै तेहने ने फल हेतै। नहि बुझलियै? जहिना पंकज के बाप हमरा भरि जिंदगी नचार करेलन तहिना अहूँ के ने ओ करत, ओ तऽ बुझले छै। एखन की हम कह देलहुँ ये? हँ, जे हमर शिकायत कनिया के करै छियै, नहि किछु करू तैयो। एखन हमर साउस पुतहु के गप में बलर बलर नहि करू, बीच में गप करऽ दिअ। वएह एखन जे कहि देलियनि जे बाप बेटा के गप अहाँके जे कहलहुँ तऽ वएह कुटकुटा कऽ लागि गेलनि। लागत नहि, हम दुनू बाप बेटा सोन छी। एह, बड़का सोन छथिन। कनी काल हमरा साउस पुतहु से गप नहि करऽ दे, जहाँ ककरो से गप करऽ लागू कि उछन्नर देबऽ लागू। हाँ कन्या, की कहलहुँ? ओ हाँ, यह शिक्षा हिनकर बापो के रहन ने। ऑफिस से जबिते से लेने लेने 10 बजा दैत रहथिन आ रास्ता पेड़ा सबसँ गप करैत अबितथि, आ हम भरो दिन कौआ काठी बनल बैसल हिनकर बाट तकैत रहै छलहुँ हेँ। हाँ हाँ हाँ, तऽ लड़ब नहि तऽ की करब? हाँ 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 हाँ, हमहूँ गप करबै की कहबै पंकज के की। हाँ अच्छा ठीक छै। हाँ, खूब नीके रहू, सौभाग्यवती रहू, पुत्रवती रहू। ठीके ने, ठीके पंकज कहा। देखबै पप्पा, हमर जे कनिया आयत तऽ ई दुनू सासु पुतोह एक भऽ जायत आ हमरे अलग थलग कऽ देत। से बाप वाला कुचाइल सीखने किया अछि पंकज? एहन कोन कुचाइल सीख लेलक है हमर पंकज ये जे दुनू सासु पुतोह गोरमिनती करै छी? पंकज के छुट्टी ऑफिस में 6 बजे भऽ जाइ छै आ तखन ओ लेने लेने 10 बजे घर पहुँचै छै, आ जखन कि ऑफिस आ घर के दूरी छै मात्र आधा घंटा के। अरे ऑफिस खत्म भेला के बाद ओ एकटा एनजीओ में जाइ छै गरीब बच्चा सबके शिक्षा दै लए। हँ, ओ कोनो जुआ नहि खेलाइ छै जे गोरमिनती करऽ में लागल छी। जैसे किछु होना न जाना, भरि जिंदगी अहूँ के इएह शिक्षा रहल आ वएह शिक्षा ओहो अपना लेलक। हे, नहि हम कहियो कोनो गलत काज केलहुँ आ नहि हमर बेटा पंकज कोनो गलत काज कऽ रहल अछि। अरे मनुष्य के समाज के प्रति किछु दायित्व होइ छै, आ से ई बात अहाँ सन संकुचित बुद्धि वाली नारी के समझ में नहीं आयत। एँ, बड़का बुधियार भऽ गेला है, पूरा दुनिया के बुधियारी हिनके में आबि गेलन है। अपन बड़ाई केलन पदनो दय। ये हम की कऽ रहल छी कि हमर बेटा की कऽ रहल छै से अहाँ सन इनारक बेंग बुझियो नहि सकै छी। तखन से हम देख रहल छी नारी के प्रति अहाँ के सोच, कखनो इनारक बेंग, कखनो संकुचित सोच। अहाँ की बुझै छियै सब सब पूर्वक दीनानाथ? ये हम अहाँ के विषय में कहि रहल छी, दुनिया के नारी के प्रति हम नहीं कहि रहल छी। ई सब नारी के प्रति हमर एहन सोच नहीं है। ठीक है ना, भगवान मौगी के बुद्धि ठेहुने में दऽ देने छथिन। फेर वएह गप, अहाँ मौगी के की बुझै छियै? ओ जमाना गेलै जहन मौगी के लोक पैर के पन्ही बुझै छलैया। हमरा तऽ नहि कोनो फर्क बुझा रहल अछि, जहिना पहिले देखने रहियै तहिना एखनो देखै छियै। अरे मौगी सबके बस चले तऽ पुरुष सबके सेहो ओ इनारक बेंग बनाइए के राखत। ऐं यौ, एना किया बजै छी? आइ के युग में मौगी सबके कथी में देखै छियै मनसा सबसँ कम? हाँ तैयो पुरुख पुरखे रहते आ मौगी मौगिए। देखियो मौगी आइ के युग में सब चीज में बराबर छै, कंधा से कंधा मिला के चले छै, पढ़ाई में, लुरि में, कंपटीशन में, सब में बराबर में चलि रहल छै। हे कतबो आगू हो कि पाछू, तैयो जे हम छी से अहाँ नहि होयब आ जे अहाँ छी से हम नहि होयब। हे बेसी हम अहाँ नहि करू, बात कतऽ उठलै आ लऽ कऽ कतऽ गेलियै बात के? हैं अनटोटल लोक के अनटोटल बात। अरे हम अनटोटल बात करै छी कि अहाँ अनटोटल बात करै छी? हाँ कहू तऽ, माय भऽ कऽ बेटा के दुश्मनी केना भेल होइया ये? जे बेटा के प्रति ओकरा पत्नी के जे छै से भड़का रहल छी अहाँ। छी अहाँ नजर में ओ ठीक छै ने, आ हमर नजर में ओ वएह गलती कर रहल है जे भरो जिंदगी अहाँ केलहुँ हमरा संगे। सामाजिक काज कोनो पाप छै जे ओ गलती कऽ रहल छै? हैं? हाँ बुझै छियै, समाजक ठेका हमर बेटा किया लेतै? सब अपन जिंदगी से कमाइ छै, अपन भाग्य से खाइ छै, ओ किया एते समाजक सोचत? हे ओ समाजक काज के पुनीत कर्म कऽ रहल अछि। अहाँके तऽ अपना बेटा पर गर्व हेबाक चाही। हाँ कतौ अपन नौकरी चाकरी देखैत अपन अतिरिक्त समय में ओ समाज के सेहो किछु योगदान दऽ रहल छै। कहाँ से दू पाई आमद होइते से उनटे अपने जेबी से खर्च कऽ रहल अछि। कतौ ओवरो टाइम करिते तऽ दू पैसा के आमदनी होइते। एहन पैसा पैसा करे वाला लोग के वक्त पर अपन छाहरि तक संग छोड़ि दै छै, आ ई जे सामाजिक कर्म करे वाला लोक रहे छै तकरे दुनिया संग दै छै। ई बात किया नहि बुझै छियै? किछो लाभ नहि छै ई अलर बलर के छुच्छे छिछियौनी सबसँ। अहूँ तऽ भरि जिंदगी इएह केलहुँ, की भेटल? यह 50 गज जमीन के टूटल फूटल घर में आइ तक रह रहल छी। एहि सामाजिक काज में यश आ प्रतिष्ठा भेटै छै। अरे अपना जीवे लए तऽ अपन लोक काज नौकरी चाकरी करिते छै। आइ अहाँके बेटा के टेलीविजन पर कि अखबार में चर्च हैत, फोटो आयत, से अहाँके नीक नहि लागत? एहि सबसँ किछु होना ने जाना यऽ, सब पुरुख एकै रंग। एको बेर ई नहि सोचै जाइ छियै जे कनिया घर में केना असगर हेतै? हम तऽ एहि कच्ची कॉलोनी में मोहल्ला के महिला सबसँ गप कऽ कऽ केना तऽ समय तैयो काटि लै छलहुँ हेँ, लेकिन ओ डिब्बा बंद फ्लैट सबमे कनिया जे रहै छथिन केना कऽ समय बितबैत हेथिन? ये से तऽ जकरा जेहन सामाजिक जीवन भेटै छै तही में अपन सुगम जीवनक रास्ता ताकि लै छै। हैं? आ ई जाबे घर अबै छथि कनिया खेनाइ पिनाइ जाबे घंटा दू घंटा में बनबैत हेती ताबे 2 घंटा बाद पंकजो आबि जाइ छै। हैं? एहिमे की? घर आबि कऽ खेनाइ खाउ, सुति रहू आ भोरे उठू, भागू ऑफिस। जेना मनुख नहि होय आदमी, मशीन होय। अरे तैला शनि रवि छै ने, समस्या के बना कऽ रखबै तऽ कष्ट छै, आ समस्ये नहि बुझबै तऽ कोनो कष्ट नहि छै। आ छोट छोट बात के फोसरी फोड़ि भोकंडर नहि बनाउ। हम ही फोसरी फोड़ि भोकंडर करै छियै ने कि अहाँ? ओ फुसियाही काज में बौआइत ढनाइत रहैया आ अहाँ ओकर दही में सही करैत रहै छियै। नढ़िया गवाही सुगर देल, दुनू पड़ा कऽ जंगल गेल। आ अहूँ तऽ वएह काज कऽ रहल छी, दुनू सास पुतोह मिल कऽ। कहू तऽ एतेक दिन भऽ गेलै बियाह के आ एखन तक कनिया के टांग भारी नहि भेलैया। अहाँ बात किया नहि बुझै छियै यौ? तऽ बात तऽ छै ये, नहि घबराउ, क्या हट जाइ छी। अपन सबके जमाना आब नहि ने रहलै कि 6 महीना बियाह भेलै ने कि लोक सबके चौरचूल लेनाइ शुरू, आ कनियो देर भेलै तऽ बाझो कहब में देर नहि लगबै। ए कनि दिन नव नव बियाह दान भेलैया, आनंद लेबऽ दियौ जीवन के। ठीके की ने, आब तऽ बच्चो में बियाह नहि होइ छै जे देरी हेतै। कनिया के संग रहतै, समय देतै, तखन ने किछु हेतै। आंय यौ, अहाँके पोतो पोती के शौख नहि होइया? किया ने शौख हैत? लेकिन एखन तुरन्ते यदि लेद गेद भऽ जेतै तऽ नव धव छै, जीवन आनंद नहि ने लऽ सकतै। हैं, अपने सब जकाँ जीवन के नवारी के सुख उठाव नहि ने करबै ओकरा। हैं, आइ किछु दिन रंगराभास के आनंद लेबऽ दियौ। हम तऽ चाहै छियै जे कहुना एकटा संतान जल्दी से जल्दी भऽ जाय, जे पंकजबो के ओहि बच्चा के माया से घर जल्दी अबै के मोन हेतै। हेतै आ जरूर हेतै। क्या हदियाइ छी, ये समाज सेवा करे वाला पर महादेवो के कृपा रहे छनि। हाँ, एना नहि हड़बड़ायल करू। किछु कऽ लिअ, अहाँ अपन बात के ऊपर कहिए कऽ रहब। आइ कनिया के असगरे अल्ट्रासाउंड करबऽ सेहो जाय पड़लनि, तैं कनि मोन दुखी छलनि तऽ हमरा फोन कऽ कऽ गप केली। हालांकि पंकज कहलकनि हेँ जे 10 बजे जहन ओ औथिन तऽ रिपोर्ट लऽ कऽ एथिन। आब ओकर बादे ने पता चलत जे की भेलै। अरे से तऽ 10 बाजिए गेलै, पुछियौ ने कनिया के फोन कऽ कऽ की भेलै। से कनिया हमरा सबसँ पहिने फोन करती, ओ हमर दोसर गौरी छथि। ओ किया ने रहती, अरे उनका खातिर जे अपन बेटा के भरि दिन डांटे फटकारे छी। कहत हमर साउस, पर पूत भाते आ अपन पूत लाते। अपन बेटा के तऽ कतबो लातो मारबै तऽ ओ हमरे ने रहत, मुदा पुतोह के तऽ कनि नीक से हमरा संबंध बना के ने राखऽ पड़त। ई बात तऽ अहाँ ठीक कहै छी। अरे फोन बजियौ। कनिये के फोन आबि गेलै। हाँ कनिया, आह जय भगवती। हाँ हाँ हाँ, निचैन से गप करब। हाँ खूब खूब जुड़ायल रहू, सौभाग्यवती पुत्रवती। की कहै छली? छै बच्चा। अहाँ तऽ पंकज के डांटे ला छलियै। किया डटबै यौ, ओही बेटा प्रताप पे तऽ आब दादी बनब। ए, हाँ, नारी के बुझब बड़ मुश्किल। छनै रुष्टा छनै तुष्टा, रुष्टा तुष्टा छनै छनै। चलू आब बड़ भेल, आब सुतू। हाँ आहे, आब अहूँ सब सुतू आ अहिना अपना पत्नी संग सूझबूझ सँ व्यवहार राखू, घर स्वर्ग बनल रहत। झनकी काका रुसनी काकी पहले झगड़ाट ना मैनी। रूस फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।